गेदाय गेदाय ढोरा चाचा बोलेलखिन हँ गाछीमे आ चाचा कथी कहू तऽ हमर लवर छी जा छै यहाँ बहुते का मांगबै अचार बनबै कसौजी बनबै आ बुढ़वा से कभी की बड़ा खटमिट्टी खाके तऽ हमरा मोन करै छै बाप रे बाप। बुझियौ अखन तक जे बेलना चोपड़ा पुरवाली नहि एलै हँ। हैया आय हम आबि गेली एलियै हाँ बुझियौ इधर आबू इधर आबू बुझियौ अब अहाँ कहियौ अहाँ बोलेबै हम एबै ठीक से उतरू ना यौ ना तऽ डाँर में लचक पड़ जाए अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना है हद से गुजर जाना है अरे मुझे बच्ची तुमसे दिल लगाना है हद से गुजर जाना है यह बात पर तऽ हम फिदा रहै छी का यो हम अहाँ के इहे अदा पर फिदा रहै छी कहलहुँ कि भुटिया जे हमर बहू है ओहि धोथिया पर हमरा कनिको मन नहि जाइ है का दुर्जा ओकर नाम किया ले ले छी यौ हमरा आगू में हमर तऽ देह में आगि लागि जाइ छी समझलियै तऽ ओकर बुराइए ने कऽ रहलियै हँ बुराइ नहि कर रहल छी जहाँ यहाँ रहबै तहाँ ओकर कोन वैल्यू ई बात ए, अहाँ से थुथनरिया के सुनू कोन कथी कहै छी बैठू ने यौ बैठू ने आइ सुनू कथी छै यौ आम हमरा लागे तोड़ि कऽ रखने छी की ए ई देखियौ दूटा किशन भोग अहाँ दुआरि तोड़ि कऽ रखने छियै का बाप रे बाप एते सुंदर आम लगै छै देखै मे यौ कखनो तोड़ि लेलियै यौ आय कखन तोड़ि लियै गाछी में ढब ढब खसै है का ओ खसै छै हाँ 2-4 किलो देती तऽ अचार बनैती रहे सबटा अहीं के संपत्ति है मालदह लिया किशनभोग लिया कलकतिया लिया चाहे रे बम्बई लिया हे, जे खेबै से अहाँ के खुआ बिज्जू नहि होइए छोटका छोटका ओकर अचार बना नीमन लगै छै ओ 5 किलो हमरा दे देती रहे घरे लेके चलि आयब साँझ कऽ अयबै ने अहाँ सझिया का झोरा लऽ कऽ आयब बुझली ओ हम ये के हमर घर ला घर रहै छी साँझ के आ हम ओकरा बहाना करके जाइ छी गाछी ओरिया चलि आयब की हाँ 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 ना, ई बात निकास बढ़िआँ बारी का लाथे चलि आयब हाँ। आ हम तोड़ि कऽ अहाँके दऽ देब हाँ ई बात अहाँ सहिए कहलियै यौ अहाँ तऽ दिमाग लगा देलियै। कहली कि बैसू ना बैसू ना आहा, की कहै छी मन हमर जे है हाँ छुछुआले रहि जाइ है का बुझलियै किया यौ ओ बात अखन तक कहाँ भेलै हन कहलियै दुनू आदमी जैती हनीमून मनाबै लए आय हनीमून मनाबे कहाँ जेबी यौ कथी कहै छै ई हजमा चौराहा पर चलबै यौ हजमा चौराहा पर हनीमून मनाबे जाइ छै नहि तऽ दिल्ली मोड़ दिल्ली मोड़ नहि लोक केरला जाइ छै दिल्ली जाइ छै बम्बे जाइ छै नहि नहि ओते दू रुपैआ लागि जायत ज्यादा नहि तऽ जयनगर चलू जब हमरा से नहीं बात करब सकरी चलबै सकरी में अच्छा होटल होते ओ होटल तऽ हर जगह बढ़िया बढ़िया रहै है का चलो दिल्ली फाइव में चलो स्टार वाला में चले दिल्ली मोन में क्या हवाई अड्डा छे हाँ आ जहाज उड़ते वो हाथ देखबे हम कहै छी दुनू आदमी जे है जेना तऽ छड़ा छोड़ी जे भागि जाइ है दिल्ली तेना चलू दुनू आदमी दिल्लीए भागि जाइ छी का हाँ मगर अभी ना किया अभी आम उम सब बेच लिया आ जितना पैसा कौड़ी होती से सब ले लेम हाथ में आ तब दुनू गोटन जायब तब ना मजा करब खाय पियब ठीके कहलियै ये हाँ ई सबटा गाछी के आम बेच के जते रुपैआ होतै सब अहीं में लुटा देबै ई बात से हमरा लागे एगो नथिया बनवा देब ई वाला नाक में के नहीं निमन लगै छै आ एगो मंगलसूत्र बनवा अरे देब। चल चल गया मौगी के मौगी के मौगी के मौगी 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 अरे चल चल गया मौगी मकैया वाला खेत में आ एक नंबर सुइया देबो बौआ हो तो पेट में एक नंबर सुइया देबो बौआ हो तो आइयो अभी मकई के खेत नहीं छै समझलिए आमक गाछी छै गाना गा रहलियै हन हे भगवान आम वाला गाना गियो ने यौ बड़ा अच्छा अच्छा अहाँके गाना आबैत रहे अरे आमक महीना छै गरमी छै ज्यादा अरे आमक महीना अरे आमक महीना छै गरमी छै ज्यादा तू आबि बजै है गे अहाँके कहै छी तू आबि जाइ है गे मालदह गाछी में राजा तू आबि जाइ है गे कलकतिया गाछी में राधा नीचा उतरू ने यौ ऊपर किया लटक जाइ छियै हीरो सब जेना पोज दै है ने फिल्म में ओ अहाँ पोज तेना दै जे छियै पोज दऽ कऽ गाना गबै छलियै ओ तऽ सुन खाना उना खा लेलियै खाना उना खा लेलियै चलू नुआरी मचान पर आब जे हाँ। गुदुर गैया गुदुर गैया खेल लै छी का चलू ना चलू ना तऽ बिछाना तऽ होइले नहि यौ आ, बिछाना भऽ जेतै। अरे आबू ना मचानी पर। बिछाना करू, बिछाना। बिछानै छी बिछाना। My गे my. सोतो सोतो ये। नीक लगै है? यौ गर्मी बड़ा है, कनिका गोर हाथ हटा के रखू ने यौ। जा। आब ठीक छै, बसंती हवा बहै छै। बहै है ना? हाँ। अतै पर आयल करू, अतै पर उ, बुझली? ई बात अहाँ सहिए कहै छी। कहला तऽ होबो पानी खा लेबै, आ हमर घर ला काम करे रहै छी दिन के। हाँ तऽ दिन के तऽ हुनका फुर्सत नहि छै जे आती। बाबू के भेज दिए एक डीलर के पास। से तऽ सहिए कहै छै, सहिए हाँ। कहै छै। आ अपना सब रहब। मजा आबै है ने गे। ई की देखै छियै रे? गे कोन मौगी के लऽ के सुतल है बाबू गे? देखिए ना कोन मौगी अहिरो छै। तोरी के। ये अइये बता। घूमू ना इधर, घूमू ना। आगू बात कहू। हाँ, कहू ना। बाप रे, ठंडा ठंडा हवा जे बहे रहा। हमरा तो अहाँ के भुटिया घर वाली जरत रहे, मारती है लात से उड़ा देती है। हाँ, घोटिया। धर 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 के बे, धर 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 के। हैया हैया हैया, चोर पकड़े लो, पकड़े लो चोर। तू आय तो बोराबा घर पर एक घर जाय के नाम नहीं। तू भागले है कतऽ गे? तू भागली है कतऽ? केने भागल? देखै ना पहिले। मौगी के पहिले पकड़, ई मौगी के पकड़। गे गे ककर पहुंचा गे? ए बेटा हमर आबि गेलै, आ बउआ हमर आबि गेलै का। अब की करू, की करू से नहि जानि। हैया, हम कहाँ कुछो कर छलियौ? गे गे, तू हमरा बाबू के साथे तू फंसल जा मौगी। हैं, ऐसन बात पकड़ किया में बोलै गए छी? बाबू के पकड़, बाबू के पकड़। तू कतऽ भागली रे? कतऽ चल, तू कतऽ भागली? कत्ती ये बात, तू निकी धर। लागे। ए, ओन्ना कथी कर छौ, ओन्ना कथी कर छौ? रुकला। तोरा कछो रुकला ना? रुका के ठेठावे लगबो ऊपर से। ए नहि कुछ, नहि कुछ करै छलियै, नहि कुछ। कुछो नहि करै छलियै रे, टुनकी धरो ना रे। ए, ए, तोरा तोरा हम नहि नीक लागै छलियौ। ओ बेचारी पूछै छलै हमरा से जे मालदह केना दै छियै। या के पूछै छलै सुति के? नहीं नहीं नहीं, हिनकर आँख में ना मच्छर घुस गेल छलै, वएह बैठू, निकालै बैठू, छै। बैठू। नहीं यौ देखू। गे गे, तू हमरा बाप के आंख में का मच्छर निकाले वाला के? हैं? है हमर अहाँ माय के तऽ ऐसन छेबे ऐसन छलै। आदमी नजर आबै छी, अहाँ सब कैसन छी? हटू, चलू। हाय कथी छोड़ उनके चोर कोतवाल के जाते। सही खराब भऽ गेल हँ। यौ सुनू ना। हसुआ टीवा। या, यौ 5 किलो आम है तऽ दे दिअ ना, हम जाइ छी घरे। हाँ, या हाँ। देखी। हाँ। देखी अहाँके- मैं देखै छी। एकर सुनही बहाना देखली के ये तोहर मौगी बहाना हमरा देखली। बुझाय सुआ है, ये मौगी आम तोड़ तोड़ के लऽ के भागल हो। आम देखै आ छी। गई एकरे दैया तोड़ के तोड़ दैया के देलकौ। हमे तऽ हँ। सोर सिंहार कऽ के चोरनी नजर आबै छी अहाँके हे, यौ। मालदह यहाँ के 50 रुपये देब। 50 रुपये? आ किसान भोग जाय यहाँ के। हाँ। 60। सौए रुपया नहि देबै ओ मौगी के, ओ धचिया के। खेल खेलै छै, हाँ, खेल। हाय गाँव के बड़का, किया बड़का, चोरी कर बड़का रहल आम भड़का रहल छी? से सबटा तोड़ के दऽ देलकै एहि मौगी के। ये सुनू ना, एहि में से 5 किलो जरूरे भेज देब। एहिमे से? हाँ। ई तऽ किसान भोग है का। हाँ तऽ एकर हमरा खट मीठी खाय में बढ़िया लगै रहे। खट मीठी। हाँ। खट मीठी अहाँ के बढ़िया बे! जगह बना देबै। खोचार ना गई, खोचार ना, खोचरिया दीही ना। तोरा बुझा कथी? एना किया खोचारै छै का? केना ने? एनाहिते ने झोरी के नाभि टूटि जाइ है आ बाप के अलुआ ली है। कथी? मर जाना तू, मर जाना। मरे जाना ऐसे बढ़िया। हाँ, मर जाना। ये नीक रहता। ये सुनू ना, ओइसे तऽ अहाँ एकरा गोदी में रखत तऽ बुझाइत तऽ बच्चा खेलबै छी ना। हाँ। ये बच्चा के तऽ हम बच्चा छियै गे। ओ अहाँ एकरा बच्चा छियै? छियै नहि, ये हमर माय भेलै तऽ हम ओकर बेटा नहि भेलियै? आँय? ओ कथी हो? शरम नहि लागो, लाज नहि लागो। यौ ओना किया कर छियै? आँ? आइ छोड़, आइ। पर ने सर सियांता। अहाँ अपना बेटा के समझाउ। हमरा यामे डार्लिंग के खाइ के होता सिया के कहीं पाई कमा के देतो, ओइ ओइ के ल ल के खाइ। हमरा डार्लिंग के कुछो नहि कहि सकै छी। या तोरी के देखही देखही, ये पूरा बात बताओ सबटा आम। अच्छा ये सुनू, अपना के सब तू हमरा कोई नहीं छै। कोई ना। नहीं। देखी बाबा रे, देखी। तोरा संगे हमरा मैचिंग नहीं खाई है। एकरा घर से आँय? निकाले के पड़तौ। आ तऽ आर्थिनो जबरदस्त रहे के चाही, तकर बाद जे माइन कनेक्शन में जाय सटबै तऽ पराक से उड़ै लाइन। ओनाहिते उ भऽ गेलौ। तेना नहीं उड़ै है तें दुआरे। अच्छा ओनाहिते उ भऽ गेलौ। गे मौगी, तू एतऽ से निकल, तू एतऽ से निकल, निकल एतऽ से पहिले। ये तकर बाद हम बात चल यार 12 बजे। Bye bye. बुझी। बाय। I love. गाय में, गाय में एकरा पकड़ने होइयो, तोरा पकड़ने होइयो भाई, समरे नहीं हो तोरा। उ मौगी केहन भऽ गेलौ जे अपनो से नहीं तोरा समरे हो गे। रे हम की जाने गेलै, ओना करत होतै गाछी बिरछी में। रे ई संपत्ति के काला औरत ने संपत्ति। केकरा? आ, केकरा ले? उएह मौगी के ऊपर लुटबै ले, उएह मौगी के ऊपर। गाछी में टाइम पास करे खातिर एगो चाही ना। है कथी टाइम पास करै छी? अकेले रहै छी कौआ काठी नहीं। बूढ़ पुरान भेला, कम से कम शरमो विचार के तऽ कर, लाज शरम तऽ कर। हाँ। हाइन गराइन उठा के पी गेला हो। एहन दशा के रहे बेटा के लोग में शरम में नहीं लागे। अपने जे ई मौगी घर पर बैस के तरुआ धर के खा लैहा का, आ हमरा नहीं पठाबैया गाछी में। तू घर पर खोगन बैठ के तो हाँ, अपन जे ऑनलाइन मंगन छली मटर पनीर। हाँ। हाँ, हाँ। हाँ? ऑनलाइन मटर पनीर मंगे। चल घर है, एकरा नहीं रखबे, गाछी में नहीं रह देबे, चल घर। नहीं, नहीं, हम गाछी से नहीं जेबै। ना, घर। गाछी से हम नहीं जेबै, हम एकरा गाछी लऽ में जेबै। रहबै। हम अपने रहै छियौ आब मचान पर। एकरा लऽ जो। लऽ जो। तू ना रही है एकर गाछी में। चलू ना, ये। नहीं जरूर तोरा रहे। एकरा घरे में बंद कऽ के राख, नहीं तऽ जो पूंजी फसेलहुँ आम गाछी में सेहो पूंजी बर्बाद कऽ देत। ई छौड़ी मौगी के चक्कर में आबि के आँय, बूढ़ पुरान भेलै, एकर अति शरम विचार के चीज है एकरा। आँय, बुझियौ सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो किरदानी नहीं करे के चाही। बुझियौ एते महगा आम गाछी लेलहुँ, आँय, चाहलहुँ कि एकरा बेच बिकिन के अपन पूंजी ऊपर करब। घर पर छपरी है देल, ओकरा हटवा के पक्का पिटबायब इएह आम बेच के। आ से देखियौ हमर बाप केहन किरदानी केलकै। बुझियौ मौगी के बजा के या तब बैसा लै है, ओकरा साथे हाँ ही केने रहै है, हाँ, आ उ जे जे कहै है से से दै है ओकरा। हाँ, बुझियौ तऽ एनाहितो करैके चाही, एनामे तऽ लुटा जेतै यौ। आ कमसँ कम शरमो विचार होइके चाही। हाँ, बूढ़ पुरान भेलो एहन किरदानी नहि करैके चाही। जब बूढ़ भऽ के ओ ओहन काम करतै तऽ छाड़ा जवनका सब कतऽ जेतै यौ, कतऽ जेतै? आँय, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बाप केलक हन।